नमस्कार, हम बौआकार, अहाँ सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। आइ अहाँ सबके हम स्वागत कऽ रहल छी दिल्ली एन सी आर सँ। दिल्ली एन सी आर मे बहुत रास मिथिला मैथिल रहै छथि। ओहने सन जगहमे एकटा एहन व्यक्ति हमरा भेट गेलथि जिनकर बहुत रास कविता आओर गीत मिथिला मैथिलके गाम सबमे बाजै छै आ हुनकर एहन एहन रचना छै जे हिनकासँ हम बातचीत करब आ हुनकर एकटा रचना जे छै से किताबो आबि रहल छै आ ओ किताब कोन छियै आ ओहि किताबमे गीत छै या कहानी छै सेहो पर हमसब बातचीत करब। तऽ एहने सन व्यक्तित्व आइ हमरा सब सङ्गे छथि जिनकर नाम अमरनाथ मिश्र अलबेला छथि। अमरनाथ मिश्रके कहियासँ ई लेखनी चालू भेलै एहिपर हमसब सेहो बात करब आओर मिथिला मैथिलके लेल सेहो किछु बात करब। तऽ एहने सन व्यक्तित्व हमरा सब सङ्गे छथि तऽ आउ हिनका पहिने हमसब स्वागत करी मिथिला समाचार टी वी पर, फेर हमसब बातचीत करब। आउ अमरनाथ जी, अहाँके बहुत बहुत स्वागत अछि मिथिला समाचार टी वी पर। धन्यवाद अहाँके। तऽ अमरनाथ जी, अहाँके तऽ कोनो परिचयके गप नहि छै, मगर बहुत श्रोता सब एहन छथि जिनका अहाँके परिचय नहि बुझल छै, तऽ सबसँ पहिने एकटा अपन छोट छिन परिचय अहाँ दऽ दैतियै। जी जी जी, हमर नाम अमरनाथ मिश्र छी आओर हम जे छै से मधुबनी जिलाके अन्तर्गत राजनगर प्रखण्ड छै आओर राजनगर प्रखण्डमे एकटा गाम छै भटसिम्बरि। ओहि भटसिम्बरि गाँवके हम छी आओर हमर पिताजीके नाम छनि श्री बच्चा मिश्र। हमसभ एकटा जे छै से सामान्य गृहस्थक परिवारसँ छी आओर जे छै से हम अपन जे छै से शिक्षा दीक्षा जे छै से दरभंगासँ ग्रेजुएशन केलहुँ आओर ग्रेजुएशनके बाद जे छै से हम दिल्ली आयल छी। दिल्लीमे जे छै से अहाँके रहैत आओर एहिठाम जे छै से अपन रोजी रोटीके लेल जे छै से नौकरी करै छलहुँ हेँ। प्राइवेट जॉब छलै हमर, सेल्स मार्केटिंग प्रोफेशनमे हम रहल छी। आओर एखन जे छै से पिछला 2013-14मे जे छै से हम अहाँके ई मैथिलीसँ बेसी जे छै से मतलब लगाव हमरा बढ़ल। हालाँकि बाल्यकालसँ जे छै से हमसभ गाँवके आदमी छी, तऽ गाँवमे जे छै से अहाँके मिथिलाके गाँवमे तऽ मैथिली, तऽ मैथिली हमरा जे छै से रग रगमे बसल अछि। हमरा जे छै से स्वभावमे बसल अछि मैथिली, हमर संस्कारमे मैथिली छथि, हमर चालि ढालि जे छै तहूमे अहाँके मैथिली भेटती, हमर बाजब भूकब जे हमर बजैके टोन छै ताहिमे सेहो मैथिली भेटती। ओना जे छै से हम मैथिलीमे जे छै से सब दिना जे छै से मैट्रिक पास केलहुँ, तहूमे हमर मैथिली बढ़िआँ अङ्कसँ हम प्राप्त केलहुँ, केने रही। ओकर बाद इन्टरमीडिएट ग्रेजुएशन सब ठाम जे छै से मैथिलीके मतलब बहुत बेसी नहि लेकिन थोड़ेक थोड़ेक अङ्कमे 50 मार्क्सके छलैए, तऽ मतलब ग्रेजुएशनमे सेहो हमरा जे छै से मैथिली छलए। तऽ अहाँके ये सब रचना या गीत सब भेलै, ई कहियासँ शुरू भेलै? दरअसलमे जे छै से ई रचनाके क्रम जे छै से गीत लिखबाके जे क्रम छै या साहित्यके विधामे, यानि हमरा सबके साहित्यकार कहब उचित नहि। साहित्यकार मतलब जे छै से बहुत पैघ बात भऽ गेलै जे मतलब जे छै से साहित्यके जे छै से ज्ञान रखै छथि, हुनका लगमे ओहि विधाके जे छै से बहुत बेसी गूढ़ जानकारी होइन। हँ, हमरा सबके मैथिली भाषा प्रेमी, मैथिली भाषा अनुरागी, अपन मैथिल जे छै से मैथिली माय थिकी हमर, तऽ हुनका प्रति अनुराग अइ, ताहि अनुरागके जे छै से हम अपन जे छै से लिख कऽ जे छै से अपन व्यक्त करै छी बातके। तऽ तैँ हमरा सबके जे छै से साहित्यकार नहि कहि कऽ आओर एकटा जे छै से मातृभाषा अनुरागी कही तऽ बेसी नीक। हँ, आओर एकर शुरुआत जे छै से वस्तुतः 2013-14मे छै से रचनाके भेलै। दिल्लीमे अहाँके 2014 ईस्वीमे, 2013 ईस्वीमे छै से अहाँके जन्तर मन्तर परमे धरना प्रदर्शन होइ छलैए। अखिल भारतीय मिथिला राज्य संयुक्त संघर्ष समिति, जकर राष्ट्रीय अध्यक्ष छथि श्रीमान बैजू चौधरी जी, तऽ बैजू चौधरी जीके जे संस्था छनि ओहि संस्थामे जे छै से अहिना धरना प्रदर्शन होइत छलै जन्तर मन्तर परमे। तऽ ओहिमे हमरा केओ कहलनि जे अहाँ सब किएक नहि जाइ छी धरना प्रदर्शनमे? तऽ हम कहलियनि यौ हमरा तऽ बुझले नहि अछि जे ई धरना प्रदर्शन होइ छै आओर मैथिलीके लऽ कऽ होइ छै। तऽ यदि हम बुझबै जे हँ फलाना समयमे छै आओर फलाना तारीखके छै, फलाना दिन छै, तऽ ओहिठाम किएक नहि जेबै? हँ, तऽ एहि क्रममे जे छै से 2014मे जे छै से हम अहाँके जन्तर मन्तर परमे गेल रही आओर ओहिठामसँ जे छै से कतहु ने कतहु जे छै से एहिठाम मैथिलीके प्रति जे छै से हमर सबके प्रचार प्रसार करबाक भावना मोनमे जागल जे हमसब दिल्लीमे रहै छी आओर दिल्लीमे जे छै से मैथिलीके प्रचार प्रसार हुए आओर जे दोसर भाषा भाषीके लोकसब छथि से हमरा सबके मिथिलाके नामसँ रिकोगनाइज करथि, मैथिलीके नामसँ रिकोगनाइज करथि, नहि केओ बिहारी कहिकऽ जे छै से या फेर कोनो मतलब जे छै से दोसर बात कहिकऽ जे छै से हमरा सबके रिकोगनाइज करथि। तऽ एहि क्रममे जे छै से साहित्यिक चौपाड़िके आयोजन जे छै से हमरा लोकनि शुरुआत केलहुँ कनॉट प्लेसमे, राजीव चौक लगमे छै सेन्ट्रल पार्क, ताहिमे साहित्य मैथिली साहित्यिक चौपाड़िके आयोजन जे छै से शुरू भेलै। ताहिमे मुख्यतः एकटा हमहूँ छलहुँ हेँ, एकटा जे छै से शङ्कर मधुपांश छथि अहाँके आदरणीय काशीकान्त मिश्र मधुप जीके पौत्र छथिन ओ, तऽ ओ छलखिन, छथिए एखनो हमरा सबके सम्पर्कमे। आओर एकटा छथि नीरज झा जे अहाँके अहाँके मिथिला रिसर्च फाउंडेशन कऽ के छै एकटा संस्था अपन चलबै छथि आओर मैथिलीके प्रति हुनको जे छै से भाव। आओर एकर जे छै से सूत्रधार छलथि हेँ अहाँके मुकुन्द मयङ्क, जे हमरा कहलनि जे भैया एना एना बात जे छै से कलकत्तामे आकाश तर बैसकी होइ छै, पटनामे जे छै से चौपाड़ि होइ छै, तऽ दिल्लियोमे शुरू कयल जाय। तऽ हमरा लोकनि जे छै से ओहि बातके लऽ कऽ जे छै से ओहिठाम शुरुआत केलहुँ। तऽ ओ साहित्यिक चौपाड़िमे एहि दुआरे जाय लगलियै जे हम किछु लिखबै आ हम किछु गेबै आ हम किछु कहबै ताहि दुआरे नहि जाय लगलियै, बस प्रचार हेतै मैथिलीके ताहि बातके लऽ कऽ ओहिठाम जेनाइ एनाइ शुरू केलियै। आओर ओहि क्रममे जे छै से किछु लिखनाइ शुरू केलियै, किछु पहिने जे छै से अपना हिसाबसँ जे मोन फुरायल से लिख देलियै। आब धीरे धीरे जे छै से कने मने कहै छै से उत्तरोत्तर प्रगति होइत गेलै लिखावटमे। आओर एखन जे छै से हम मुख्यतः जे छै से कविता आओर गीत जे छै से लिखै छी, तऽ ओहिमे कतेको त्रुटि रहैत हेतै, एहि दुआरे जे हम जे छै से साहित्यकार तऽ छी नहि, हँ, तऽ तेँ जे छै से ओहिमे त्रुटि रहैत हेतै, लेकिन तकर बावजूदो जे छै से लोकके नीक लगै छनि आओर ओ जे छै से हमरा कहै छथि जे अहाँ अपन गीत जे छै से सुनबियौ, कविता जे छै से सुनबियौ। तऽ इएह प्रकरण जे छै से चलि रहल छै, ओ हम जे छै से। तऽ अहाँके ओ कोन रचना हेतै, कविता या गीत, जाहिके बाद सुनलाके बाद अहाँके ई भेल हेतै कि हमहूँ एहिके जे छै लिखी आओर लोक सुनय लागै? अनेको रचना छै, अनेको गीत हम लिखने छी, जाहिमे छै से अहाँके यदि गीतक नाम तऽ ओहिमे पहिलुक गीत कोन हेतै जे अहाँके ओ कनियो याद हैत जे पहिने अहाँ लिखने हेबै? हँ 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 छै, जेनाकि एकटा गीत छै अहाँके मिथिलाक सन्तान। अच्छा। तऽ मिथिलाक मैथिल छी हमसब। निश्चित। आओर मिथिलामे हमर सबके जन्म भेल अछि, ओहि माटि पानि परमे जन्म भेल अछि, तऽ निश्चित रूपसँ ओकर सन्तान छी हमसब। एकटा गीत छै हम लिखने छियै मिथिलाक सन्तान। तऽ ओहिके कनि सुना दैतियै जँ कनियो याद हैत तऽ। हँ जरूर, हम सुना रहल छी अहाँके, सुनल जाउ। मिथिलाके सन्तान छी, मैथिल हमर नाम छी, मिथिलाके सन्तान छी, मैथिल हमर नाम छी, जनक नन्दनी केर धाममे हमसब एक वरदान छी, मिथिलाके सन्तान छी। जिनकर संग धरै लेल अपने नारायण अवतार लेला, जिनकर संग धरै लेल अपने नारायण अवतार लेला, शिवजी धनुष के तोड़ि जतय श्री राम जनक केर मान केला, ओहि पावन धरती के हम सब, ओहि पावन धरती के हम सब करैत नित गुणगान छी, मिथिला के संतान छी, मैथिल हमर नाम छी। भगत के बस में जतय महादेव उगना बनि कऽ ठाढ़ भेला, भगत के बस में जतय महादेव उगना बनि कऽ ठाढ़ भेला। विद्यापतिके चाकर बनि कऽ भक्तिके सम्मान केला। विद्यापतिके चाकर बनि कऽ भक्तिके सम्मान केला। ओहि मिथिलाके पुण्य भूमि पर, ओहि मिथिलाके पुण्य भूमि पर न्योछावर मोरा प्राण छी। मिथिलाके संतान छी, मैथिल हमर नाम छी। निज भाषा निज माटि पानि के हम सब मिल सम्मान करी। निज भाषा निज माटि पानि के हम सब मिल सम्मान करी। अपनहि घर में मान जकर नहीं, अनका सौ की आस करी। अपनहि घर में मान जकर नहीं, अनका सौ की आस करी। एहि भाषा के उत्थानक हित, एहि भाषा के उत्थानक हित अमर बिगुल के तान छी। मिथिला के संतान छी, मैथिल हमर नाम छी। जनक नंदनी केर धाम में हम सब एक वरदान छी। मिथिला के संतान छी, मैथिल हमर नाम छी। मिथिला के संतान छी, मैथिल हमर नाम छी। वाह, जतेक अहाँके ई गप गीत सुनिकऽ सुन्दर लागल। शायद मिथिलामे एहन जे गीत छै से बहुत कम सुनैमे लागै छै, नीक लागै छै। तऽ एकटा अहाँके किताब आबैवला अछि, ओ किताब की छै, कहाँ कविता छियै या गीतेके ओ कविता छियै? एकटा पुस्तक हमर जे छै से हालेमे प्रकाशित होमऽवला अछि, जकर नाम छै गीतक फुलवारी। आओर ओहिमे जे छै से दरअसलमे जहिया हम गीत लिखनाइ शुरू कयने रही ताहि समयमे गीतसभ जे छै से अहाँके लोक भाषामे, चाहे एहन मतलब गीत जे जकर मतलब गबै कालमे एहन बुझाइ जे ई मिथिलाके जे छै से सुर छियै, तान छै, भास छै, तऽ ओहि भास परहक गीतसभ जे छै से अहाँके जे छै से गीत लिखबाक हमरा इच्छा भेल। किएक तऽ ई डिस्को डांस आ फलाना आ ई डी जे फीजेवला जे गाना छै, बुढ़बाके धोती फाड़ि देलकै, ईसभ हमरा जे छै से अहाँके एकदम नहि पसन्द अछि, बुझलियै ने। तऽ सभके अपन अपन चरित्र होइ छै। तऽ हमर जे चरित्र अइ से हमरा अइ जे भाय एकटा जे छै से जेहन मिथिलाके जे छै से सभ दिनसँ मर्यादा रहलैए, ओहि मर्यादाके अनुकूल जे छै ओकर ओहिठमका गीत हेबाक चाही। आब ओ अनेको विधा छै, कखनो लगनी छै, बटगबनी छै, चैती छै, कजरी छै, अहाँके जे छै से लोकगीत सब छै। तऽ ओकर एकटा जे छै अपन एकटा धुन छै, अपन एकटा जे छै से भास छै। तऽ उएह भास जे छै से हम पकड़ि कऽ सब दिन चलैत रहलहुँ आओर ओहि परमे छै से गीत हमर गीत लिखबाक कालमे ई दिमागमे रहैए जे एकर जे छै से भास जे होइ से मिथिलाके होइ, ओहिठमका माटि पानिसँ जे छै से ओकर जे छै से मेल जोल होइ, ओ जे छै से अहाँके ओहिमे बुझाइ जे हँ ई मिथिलाके छियै। तऽ उएह अछि। तऽ ओहि किताबके जे नाम छै गीतक फुलवारी, ओ किताब छै। तऽ ओ कतेक दिनमे एतौ मने जो मार्केटमे देखल जाय तऽ ओ भेट सकै छै? किछु आइडिया? अन्दाजा करै छी जे अगिला महिनामे छै से ओकरा आबि जेबाक चाही आओर जे छै से ओ अहाँके अन्तिम जे छै से चरणमे छै। तऽ ई अहाँके जुलाई अगस्तमे जे छै से अहाँके आबि जेबाक चाही। तऽ ओ जे फूलक गीतक फुलवारी किताब छै हुनकर जे आबैवला छनि, ओ जे छै अगस्त तक, अगस्त सेप्टेम्बरके बीचमे जे छै ओ आबि जेतै। ओहिमे बहुत एकसँ एक मिथिलाके जे अपन कल्चर छै ओहिके गीत सब ओहिमे छै। लगनी बटगबनी जतेक गीत होइ छै से सब ओहिमे छै। चैती कजरी आओर बहुत रङ्गके गीत सब छै। लोकगीत जे छै सेहो एकसँ एक जे छै बहुत सुन्दर सन गीत सब जे छनि से हिनकर लिखल छनि, जे ओहि किताबमे अहाँ सबके भेटत। तऽ चलू आब किछु हम अलग बात करै छी। आब करै छी कि आइ काल्हि जे छै विद्यापति पर्व समारोह जे छै सालमे भरि साल होइ छै। आ ओहि विद्यापति पर्व समारोहमे जँ विद्यापतिके देखल जाय तऽ विद्यापतिके एकटा फोटो रहै छै, ओहिके जे छै पूजा जेना फूल चढ़ा देल जाइ छै, आओर ओहिके बाद विद्यापति जीके ओतऽ कोनो टा अहाँके नहि रचना भेटके किताब ओहिठमन अहाँ जाकऽ देख लेबै तऽ नहि भेटत। विद्यापतिके गीत जे छै से ओहि मंचपर एकसँ दूटा होइ छै, ताहिके बाद ओ गीतो जे छै से खतम भऽ रहल छै आइ काल्हि। तऽ एहन तरहके जे छै एहिमे की कहऽ चाहै छी अहाँके, एहिके की विचार, मने एहन किया भऽ रहल छै अपन मिथिलामे? देखियौ, जेनाकि हमरा लोकनि दिल्लीमे रहै छी आओर दिल्लीमे जे छै से अहाँके एकर रकबा पहिने 40 किलोमीटरमे छलैए, आओर आब जे छै से मानि लिअ छै से ओ मतलब करीब करीब एन सी आर के छूबि रहल छै। आओर ओहिमे छै से बाहरी जे दिल्ली छै ताहिमे मोटा मोटी चारू कात जे छै से अपन समाजके लोकसभ आबिकऽ गामसँ पलायन कऽ कऽ एहिठाम बसला। तऽ बसला तऽ अपन सांस्कृतिक जागरणके लेल जे छै से ओसभ जे छै से निर्णय कयलनि जे कोनो एहन जे छै से कार्यक्रम हुए जाहिमे विद्यापति स्मृति पर्व समारोहके जे छै से शुरुआत कयलनि ईसभ। हमरा याद अइ जे हमरा मतलब सन 96 95मे नोएडामे एक बेर जे छै से अहाँके विद्यापति स्मृति पर्व समारोह भेल रहै। ओ दरभंगा महाराजके जमाए छलखिन हेँ, ओ ओकर प्रतिनिधित्व कयने छलखिन, शायद ओसभ नोएडामे रहै छथिन। तऽ ओहिमे जेबाक अवसर भेटल आओर गेल रही। तऽ मतलब जे छै से ओहिठाम अहाँके एके बजे रातिमे कार्यक्रम खतम भऽ गेलै। तकर बाद हमसभ पैरे पैरे जे दिल्ली एलहुँ से ओ याद अइ जे की कहै छै बड़ा जे छै से रोमाञ्चक जे छै से रहलै ओ। तऽ ओकर बाद जे छै से अहाँके दिल्लीमे छै, जेनाकि हमसभ सन्त नगर बुरारीमे रहै छी, एहिठाम विश्व मैथिल संघ एकटा संस्था छै जे अहाँके विद्यापति स्मृति पर्व समारोह सभ साल करै छथि। आओर खास कऽ जे छै से पिछला 3-4 सालसँ तऽ ओहिठाम तऽ सभसँ पहिने कवि सम्मेलनके आयोजन होइए शुरुआतमे, आओर ओहिमे विद्यापति गीत भेलै, चाहे की कहै छै जे ओहिठाम पुस्तक जे की कहै छै प्रदर्शनी सेहो लगै छै। ई मिथिला गृह उद्योगमे जे खान पानके वस्तु सब छै तकर सबके प्रदर्शनी लगै छै। चाहे हमरा सबके सांस्कृतिक विवाह उपनयन मूड़न जतेक संस्कार छै मैथिलके, सब संस्कारसँ जुड़ल जे छै से प्रदर्शनी लगै छै, बुझलियै ने। तऽ एहन बात नहि छै जे की कहै छै जे विद्यापतिके जे छै से ओहिठाम चर्चा विमर्श नहि होइ छनि। जखन दीप प्रज्वलन होइ छै ओहि समयमे सबसँ पहिने विद्यापतिके जे छै से अहाँके जय जय भैरव सब तऽ शुरुआते होइ छै, बुझलियै ने। मुख्य रूपसँ विद्यापति स्मृति पर्व समारोह जे हमरा बुझाइए दिल्लीमे जे शुरुआत भेलै तकर मुख्य कारण छलैए जे हमरा लोकनिक समाजके जे आदमी छथि एहिठाम बिहारी शब्दसँ जे छै से इंगित कयल जाइ छलथि हेँ, लेकिन एहि सब तरहक जे कार्यक्रम होबऽ लगलैए ताहिसँ जे छै से लोक मिथिला सेहो बुझऽ लगलै। पहिने ई बात नहि बुझै छलियै, पहिने सीधे ओ बिहारी बुझै छलियै जे बिहारके जितने लोग हैं, चाहे वो भोजपुरके हों, चाहे मिथिलाके हों, चाहे मगहके हों, चाहे कहींके भी हों, वो पूरा जो है ना बिहारी हो गया। आब ई बुझै छै जे मिथिला जो है सो एक अलग जो है ना एक एक प्रदेश है, वो राज्य देश था पहले, और अब जो है सो मिथिला जो है सो आपको बिहार में ही, आधा बिहार में आधा नेपाल में छै, बुझलियै ने। तऽ लोकके जे छै से एकजुट करबाके लेल जे छै एकटा बहुत बढ़िआँ संसाधन भेलै, एकटा माध्यम भेलै। ओहिठाम जे छै से अहाँके सांस्कृतिक कार्यक्रम होइ छै, ओहि कार्यक्रममे लोकसभ जुटला आओर ओहिठाम जे छै विद्यापतिके सेहो चर्चा होइ छनि, आओर जे छै से सांस्कृतिक लोकगीत सब सेहो होइ छै। तऽ एहन कोनो बात जे छै से नहि छै जे ओहिठाम विद्यापतिके जे छै कोनो अवमानना कयल जाइ छनि, चाहे एहन बात नहि होइ छै। हम तऽ कहै छी जे सन्तनगर बुरारीमे जे कवि गोष्ठीके आयोजन भेलै ताहिमे प्रपोजल देनिहारमे सबसँ पहिने जे छै से हमरे नाम आयत, बुझलियै ने, जे एहिठाम हुए। आओर ओकरा जे छै से विश्व मैथिल संघके जे अध्यक्ष महोदय छथि श्रीमान अनिल झा नाम छनि हुनकर, ओ हमरा कहलनि जे हँ ठीक छै। आओर ओकर बाद जे छै से जेनाकि हमर समर्थकमे आओरो 2-4 आदमी छलाह, जेनाकि ओसभ जे छै से कहलखिन कि जे हँ आब चूँकि जे छै से अहाँके ओहिठाम जे छै से भऽ रहल छै। तहिना जे छै से अहाँके बहुत ठाम आब जे छै से जैतपुरमे जे होइए मिथिला विकास परिषदवला सब करै छथि, ओहो सब जे छै से अहाँके कवि गोष्ठीके सम्मेलनके आयोजन करै छथि। रोहिणीमे होइ छै, ओ जागृति मंच जे छै से अहाँके पालममे छै। तऽ एहन बात नहि छै जे विद्यापतिके जे छै से कतहु जे छै इग्नोर कयल जाइ छनि, चाहे हुनका सम्मानित नहि कयल जाइ छनि। हुनकर जे छै से गीत या हुनकर साहित्य या हुनकर जे छै से कृति जे छनि, हुनकर जे कृतित्व छनि ताहिपरमे जे छै से प्रकाश नहि देल जाइ छै। तहन ई होइ छै जे हमही सब ओकरा लेल दोषी छी। एहि दुआरे जखने कवि सम्मेलन होइ छै तऽ कहै छै कि आब जे छै से यौ एकरा खतम करियौ, आब जे छै से अहाँके डिस्को डांसवला गीत सब हेबाक चाही, चाहे ओ छमक छोलोवला गीत सब हेबाक चाही। तऽ छमक छोलोवला गीत चाहे ओ जे छै से तऽ विद्यापति गीत सुनहे नहि चाहै छथिन लोकसब। तऽ श्रोताके जे छै जहन कार्यक्रम कोनो चीज करबै अहाँ 20 लाख 15 लाख 25 लाख रुपैआ खर्चा करबै आ श्रोता नहि रहतै तऽ ओकर शोभा नहि रहतै। तऽ ई होइ की छै अहाँके जे शुरुआत तऽ होइ छै आ ओहिमे छै से श्रोता यदि कहथिन जे हँ विद्यापति गीत हेबाक चाही तऽ ओ हेतै, कविके सम्मेलन जे छै आओरो हेबाक चाही तऽ हेतै। लेकिन ओसब यदि कहथिन जे आब ई भेलै, हुनका सबके पूजा पाठ भऽ गेलनि, जल फूल देलियनि, गोर लगै छियनि, आब जे छै से अहाँ मतलब कोनो ई नवका गीत सब होबऽ दियौ। सएह मने जे छै आब विद्यापतिके जे किताब छै ओहो विद्यापति मंच बहुत मंच कहलथि जाहिपर भेटऽ लगलैए, जाहिमे कहलथि हँ मुरारीके जे मंच जे मने विद्यापति पर्व समारोह होइ छै एहिमे जे छै किताब भेटऽ लगलै। ओना बहुत जगह नहि होइ छै तऽ ओहो संस्था सब धीरे धीरे अपन चालू करै छथिन। आब मैथिलीके पुस्तक जे छै से दिल्लीमे से ओहूमे हमर जे छै से एकटा रोल रहल अइ, लेकिन हम चूँकि जे छै से ओ नहि सम्हारि पेलहुँ, नहि कऽ पेलहुँ। लेकिन बहुत गोटे जे छै से अपूर्वा स्टेशनरी स्टोर छै, पोथी अहाँके दुआरि ओहिठाम जैतपुरमे छथि एकटा आनन्द मोहन, ओ जे छै से अहाँके पोथी अहाँके दुआरि, मतलब अहाँके मैथिली पोथी चाही तऽ ओ अहाँके हुनकासँ सम्पर्क करियौ, अहाँके घरपर मे ओ कोरियरसँ पठा देता। तहिना अपूर्वा स्टेशनरी कऽ कऽ छथि, अहाँके जानकी पुस्तक केन्द्र अहाँके मधुबनीमे छै। हँ, आओरो बहुत संस्था एहन छै जे मैथिली पुस्तक यदि अहाँके चाही तऽ हुनकासँ सम्पर्क करियौ, अहाँके दरवाजा तक अहाँके घर तक जे छै कोरियरके माध्यमसँ पहुँच जायत। ताहि दुआरे छै से ओहिमे विद्यापतिके छनि, चाहे जे कोनो ज्योतिरीश्वरके छनि, चाहे चन्दा झाके छनि, चाहे मधुपके छनि, चाहे भोला लाल दासके छनि, चाहे धूमकेतुके कहियौन, चाहे जिनकरवला अहाँके चाही पुस्तक, हरिमोहन झाके छनि। हालमे जे छै से जे सब रचनाकार सब छथि तिनकर सबके पोथी छनि। नवारम्भ प्रकाशन जे छै से कतेको प्रकाशन प्रकाशित हुनकासँ नवारम्भसँ बहुत पोथी प्रकाशित भऽ रहलैए। हुनकर कोनो पोथी चाही तऽ अहाँके ओहिठामसँ ओ डायरेक्टे पठा दै छथिन। हुनकर नाम छनि अजीत आजाद, आओर ओ अजीत आजाद जे छै से अपने ओ साहित्यसँ जुड़ल रहल हँ, बहुत पैघ साहित्यकार छथि। हमरा बुझाइए जे हुनकर रचना सब जे छै से पढ़िकऽ जे छै से मोन मोहित भऽ जाइ छै लोकके। हुनकर जे छै से शब्द सब जे छै से सञ्चयन जे रहै छनि हुनकर जे छै से अहाँके एक पर एक विद्वान सब छथि, बुझलियै ने। अपना विद्वानके तेना मिथिलामे जे छै कमी नहि छै, ओहिके जे छै मने देखैमे जे छै आब जे भेलैए धीरे धीरे सोशल मीडिया पर एलथि हँ तऽ बहुत रास एहन छै साहित्यकार सब जे नया नया देखैमे भेट रहल छथिन। कि सही छै? देखियौ, बढ़िआँ बात छै एहि दुआरे जेकि हमरा हमरा जे छै से बहुत आदमी एहन छथि जे कहै छथि कि जे अहाँके मैथिली लिखब आ देख कऽ हमहूँ सब जे छै से प्रभावित भऽ कऽ मैथिली लिखलहुँ। एहि दुआरे जे हमरा याद अछि जे 2014सँ पहिने फेसबुक पर मे मैथिली नगण्य छलै, मतलब बहुत कम लोक लिखै छलथि। जेनाकि डॉक्टर विभूति आनन्द सब छथिन, ओ सब जे छै से लिखै छलखिन हेँ, चाहे मैथिलीके जे छै डॉक्टर रामदेव झा या फेर जे छै से अहाँके बहुत विद्वान एहन छथि। विद्वानके जहन गिनती करऽ लगबनि तहन तऽ हमरा बुझाइए बड़ी काल समय लागि जायत, ओ 2-3 दिना जे छै से हुनकर नामे लैत लैत बीत जेतै, बुझलियै ने। लेकिन जतऽ तक हम देख रहल छियै मनोज शांडिल छथि, चाहे की कहै छै जे गंगेश गुंजन जी छथि, चाहे की कहै छै जे अहाँके जतेक आदमी साहित्यसँ जुड़ल छै ओसब किछु किछु आदमी लिखै छै, लेकिन हिन्दी कम बेसी लिखै छलथि हेँ फेसबुक परमे। हमरा सब जे छै से फेसबुक परमे मैथिलिएटामे लिखनाइके संकल्प लेलियै। आब जे छै से हम हिन्दियोमे लिखै छी, लेकिन शुरुआत जे छै से हम खाली मैथिली लिखियै, खाली मैथिली लिखियै। तऽ से सिर्फ एहिटा दुआरे मैथिली लिखियै जे हम जे लिखबै नहि तऽ केओ देखतै। आब शुद्ध लिखियै कि अशुद्ध लिखियै ततेक ज्ञानी हम नहि छी भेलै, लेकिन लिखनाइ शुरू कऽ देलियै तऽ ओकर प्रभाव पड़लै। बहुत गोटा हमरा कहितो छथि, एखनो कहै छथि जे अहाँके देख कऽ हमहूँ आब मैथिली लिखनाइ शुरू केलहुँ, तऽ खुशी होइ छै, बुझलियै ने। मिथिलाके मैथिलीके प्रचार प्रसार होइ छै, तऽ एहन कोनो बात नहि। चलू, बहुत नीक गप। चलू, हमसब बात करैत करैत बहुत भेलै बात, आओर सब जे बात छै फेर जो हम फेर भेटब तऽ ओहिमे हेतै। तऽ हम अन्तिममे आबि गेल छी, आओर अन्तिममे अयलाके बाद हम अहाँसँ एकटा रिक्वेस्ट कऽ रहल छी जे अहाँके कोनो जो नीक गीत हेतै तऽ ओ हमरा सुना दैतहुँ अहाँ। यौ, गीत तऽ हमरा लेल सबटा नीके छै। एहि दुआरे जे कोनो भी रचना यदि अहाँ केलियै तऽ जे श्रोता छथिन हुनका नीक लगनाइसँ भेलै नीक आ खराब। हँ, निश्चित। ठीक छै ने? जेनाकि अहाँके जे संतान अछि, तऽ यदि 5टा संतान अइ अहाँके, तऽ कोनो संतान अहाँके लेल खराब नहि छै। आब ओ जे छै से अहाँके ओकर जे छै से कर्म जे छै तकरा परमे छै से समाजके एक्सेप्टेंस होइ छै, बुझलियै ने? तऽ अन्तिममे यदि अहाँ कहै छी तऽ हम एकटा जे छै से हालेमे रचना केने छलहुँ, भगवती गीत छियै। तऽ निश्चित उएह संग सुना दैतहुँ। भगवती गीत अहाँके सुना रहल छी। ई भगवती गीत जे छै से अहाँके हालेमे लिखलहुँ हेँ आओर कतहु ने कतहु हमरा ई नीक लगैए गीत, तऽ हम सुना गीत तऽ हम बहुत लिखने छी, भगवतियो परमे बहुत गीत अछि, लेकिन इएह गीत हम सुना दै छी। मुण्डमालक हार, मुण्डमालक हार, केशकारी विशाल, खर्ग खप्पर हाथ, जीह रक्ताभ लाल, दुष्ट दानव दलन केलहुँ मैया अहाँ, कालिके अम्बिके भद्रिके चण्डिके, कालिके अम्बिके भद्रिके चण्डिके, मुण्डमालक हार। देव विनती केलनि रूप धारण केलहुँ, देव विनती केलनि रूप धारण केलहुँ, दैत्य दुर्गम के मारि देवी दुर्गा भेलहुँ, शोक संताप दुख भय नाशिनी अहाँ, कालिके अम्बिके भद्रिके चण्डिके, शोक संताप दुख भय नाशिनी अहाँ, कालिके अम्बिके भद्रिके चण्डिके, मुण्डमालक हार। तारा अम्बा उमा ब्रह्मानी थी कहूँ, तारा अम्बा उमा ब्रह्मानी थी कहूँ, काली लक्ष्मी रमा कल्याणी थी कहूँ, सत्य सुंदर सत्य सुंदर सनातन स्वरूपा अहाँ, कालिके अम्बिके भद्रिके चण्डिके, सत्य सुंदर सनातन स्वरूपा अहाँ, कालिके अम्बिके भद्रिके चण्डिके, मुण्डमालक हार। लोभ लालच केलहुँ तैँ ठोकर खेलहुँ, लोभ लालच केलहुँ तैँ ठोकर खेलहुँ, मोह मायाक खातिर प्रताड़ित भेलहुँ, जीव मारल झमारल चरणमे अहाँक, कालिके अम्बिके भद्रिके चण्डिके, जीव मारल झमारल चरणमे अहाँक, कालिके अम्बिके भद्रिके चण्डिके, मुण्डमालक हार। दिया भक्ति के दान शरणागत भेलहुँ, दिया भक्ति के दान शरणागत भेलहुँ, मैया अज्ञानी नादान बालक थिकहुँ, मैया अज्ञानी बाला, दिया भक्ति के दान शरणागत भेलहुँ, मैया अज्ञानी नादान बालक थिकहुँ, हमर अर्जी पर मर्जी अहीं केर माँ, हमर अर्जी पर मर्जी अहीं केर माँ, कालिके अम्बिके भद्रिके चण्डिके, मुण्डमालाक हार, केशकारी विशाल, खर्ग खप्पर हाथ, जीह रक्ताभ लाल, दुष्ट दानव दलन केलहुँ मैया अहाँ कालिके अम्बिके भद्रिके चण्डिके कालिके अम्बिके भद्रिके चण्डिके मुण्डमालक हार। अमरनाथ जी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे मिथिला समाचार टी वी पर अहाँ अपन एतेक कीमती समय देलियै ताहिके लेल। टीवीके सेहो धन्यवाद। ई छलथि अमरनाथ मिश्र अलबेला। हिनकासँ बात करैत हमरा बड़ नीक लागल आ बहुते नीक अहूँ सबके लागत। तऽ चलू एहिना हम मिथिला मैथिलके लेल जे सेवा कऽ रहल छथि, चाहे ओ गीतकार छथि, कवि छथि, साहित्यकार छथि, राजनेता छथि आओर जनता छथि, सबके हम बेरा बेरी लऽ कऽ अबैत रहब चैनल पर। तऽ अहाँ सबसँ पहिने ओहिसँ आग्रह जे केओ हमर फेसबुक पर ई देखैत हैब हुनकासँ आग्रह कि फेसबुक पेजके लाइक कऽ देबै, सङ्गे जे केओ यूट्यूब पर देखैत हैब हुनकासँ आग्रह कि यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ देबै आ घण्टीके निशान जरूर दबा देबै। तऽ चलू फेर हम अहिना सब अहाँ सबके किछु लऽ कऽ नया अबैत रहब। तऽ चलू आइके लेल हम विदा भऽ रहल छी। हम बौआ का मिथिला समाचार टी वी।